माय कथी लए हमरा बान्है छथिन? चुप। गे थोछिया के बेटी, भिख मंगनिया के बेटी, कल ले हम बान्हि रहल छियै। भिख मंगा के तू पे नहि भेलौ, जाहि घर में बियाह केलकौ आ लेकिन जे छै से हमरा बेटा के जे गछने रहो से आइ तक देलकौ एकटा फूटल कौड़ी तक ने। भिख मंगा के पे भेलै जे हमरा बेटा के दहेज देते रहे। गे ओहि भिखारी के जब नहीं छलै दहेज के उपाय तऽ नहीं बियाह करते रहे, कुंवारे रहते रहे। बानू कैस को ज्यादा बोलते है तकिया ऐ! जात का मार देबो। कान नहीं, कान नहीं। जानबै कहि देलियौ हन। हाँ। ए, जल्दी बानू। ख्वाब देखल को बाप कोठा वाला घर आ बाबरी बराबर आ कहलको कि देबै एते हम दहेज। बानू। कहाँ ने गेलको? पहिले। लाउ एने, लाउ के लिए। हरू आ सुनू सुनू यै। कहलहुँ बौआ के फोन आयल रहे। बौआ मंदिर में बियाह कऽ लेलक, बुझलियै? बौआ के आबे से पहिले एकरा जल्दी से घर से निकालू आ बथन्ना जे है अपन ओ बथन्ना में चलू, बांधि दै छी। ठीक है ना? बहुत बढ़िया जे छै से आइडिया। धोछी के बेटी के हम घर से जे छै से निकालबै। पकड़ै छै तू, चल। बाहर निकल, दे देख के मार देबो हम। बाहर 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 निकल, निकल बाहर, चल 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 चल, बाहर निकल, चल चल। घर में रहै छै। चल चल बेटी। देखै छी। कोई नहीं। तऽ एकरा हम सट पुरखा से भेंट कऽ देलियै। सब धर धर, वहाँ चिल्लै के कहबै नहीं। जल्दी आओ। जल्दी मुँह के बान्हू तऽ बढ़िआँ से। लाउ, जल्दी बान्हू ने मुँह के। हाँ, लिअ ना, लिअ ना। धोछिया के बेटी, जल्दी हमरा काल जे छै से हमरा घर से हटा, हमर पुतोह, लवकी पुतोह के सुंदरी लक्ष्मणिया के लऽ कऽ घर में जाय। हाँ, ते मर्दाना के तऽ बान्हैयो के ढंग नहि छै, केना बान्है छै से। चल, बान्हि तऽ दियौ। चल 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 चल। चल चल चल। धोछिया के बेटी तहिने। चल यहाँ। उठ उठ जा, उठ उठ, जल्दी उठ। चल। चल, रुको हे, रुको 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 रुको। अखन के फोन एबाक छलै। केकर फोन आबि गेल यौ? देखै छी, बौआ के फोन है। हे लाउ एने लाउ। बढ़िया से बात करब। हेलो। हाँ मैं। हाँ बौआ रे। के हम चौक पर आबि गेल छियौ, ओहि बौगी के साइड केला कि नहि केला? बस बस बौआ बाबू, हम साइड करैए वाला छौ, बस चंद मिनट में घर से निकल जेतू, जल्दी लऽ के आ। जल्दी से साइड करने तऽ हमरा बहू के पता लगे कि हम ए, दोसर जल्दी बात खत्म करू ना। भागि जा। जल्दी बात खत्म करू। ठीक है। की भेल? रखू, पहले बाद में बता। बोलू ना, की कहलक बौआ? बस। चल ए, चल उठ, चल उठ, उठ, चल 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 इधर, चल चल चल। दहेज दै के। आ तब जे छै से तू आबि पहुँच गेल ने, बाँस रहतै ने बाँसली बजतै। चल ले गे। चल इधर, चल चल। हमरा बेटा के जिंदगी में आबि कबाह। जल्दी चल, जल्दी आ, जल्दी। आब तू भूखे प्यासे और अन्न बिना एते तू जे छै से घटि घटि कऽ मरमे। तरस तरस के के केकरो पतो नहि चलतै जे ललमुनिया के पुतोहु कतऽ गेलै। चौक ले तोरा। अभी हम तोरा खेल खत्म कर देबो, हम खेल अभी खत्म कर देबो। चुप चुप। सुन ने, तक गांव वाला जानते ने, टोला मोहल्ला के जानते ने, कोई सर कुटुम जानते। आ ई पहले सुन ने, तोरा नहिरा के आदमी के पता चल दबो। अरे केना पता चलते? एते पर गला देबै हम श्राद्ध में नमक डाल के। देखियौ ना, मरे दियौ खाली। चलू, चलू। तरफ तरफ के मरे दियौ। हट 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 हट, हमर पैर पकड़बे, हमर पैर, मार देबो हम तोरा, हम हमर पैर पकड़। चलू एठाम से, चलू। मंगा के बेटी, हट। चलू आब सब दिन के जे छै से झमेला खत्म भऽ गेल। हाँ, अब ओतै सड़तै और गलतै ओतै रहतै अब। समय नमस्कार नमस्कार समधिनी नमस्कार। हाँ हाँ नमस्कार नमस्कार। की बात छै जे दौड़ा लेलखिन हम छुलकर? जा समधिनी, अरे हमर बेटी है एहि घर में, हम नहीं अइयै। आँय, अरे हम अपना बेटी के दिगासा करे ला एलियै आ हम कह के अबै से हम आबै छियौ दाया नाही। कऽ लेली दिगासा? जाओ अब। अरे कहाँ भेटलै हमर बेटी? बेटी हमर कतऽ गेल है कन? बेटी कतऽ गेलन हन? बेटी के तऽ सब दिना बेमारी धैनी रहै छै। हमरा बेटा के तऽ करमे जरल जे बेमारिया जे छै से बेटी सँ हमरा बेटा के बियाह कर देलखिन। समधिनी, ई हर समय आइ माथा दुखाइया, आइ पेट दुखाइया, आइ ई होइया ऊ होइया, 75 गो बेमारी हिनका बेटी के रहन तऽ हमरा घर में नहि ने बियाह करथिन रहे? हाँ? अहाँ तऽ छी भिखमंगा आ हमरो सबके भिखमंगा बनाबे तुलल छी अहाँ सब। जे बेटा हमर कमाबे है सब ओकरे पीछे लगा दे है। समझ ई बात कोन बात बाजि रहल छी अहाँ सब? आँय? सही कहि रहल केही छियै। माइन के के रोकै है कन? अरे कखन केहन रहै लोक आ कखन केहन भऽ जाय कन, कोइ देखै है कन? कोइ जानै है कन? अखनो देखियौ तेहन सीरियस भेल रहे, राइते सब सब प्राणी के जे छै से ने खाए देलक ने पिए देलक, तेहन हरदम बेमारी ओकरा ढुकलै तऽ हमर बेटा लतो पतो के लऽ कऽ हॉस्पिटल लऽ कऽ गेल हन। आब कते ओतऽ रुपैआ लगतै कते नहि। देखहक हम एलू बेटी से दिमाग दिगासा करे ला, बेटी के दिगासा कऽ के जायब। आँय? कथी ओहि दिगासा? दुआरे हमर कनिया देलकै मे, कहलकै कि दाइ के बगिया खाय के बड़ शौक है कन, से लिअ बना के देलकै। आ कहलियै जाइ छी, एहिमे 2 सेर चाउर है कन, नवका चाउर। आहा। हाँ। कथी लऽ सकै छियै? अहाँके उपाये कते यऽ आ औकात की यऽ जे गाड़ी पर लेबै लादि कऽ, आँय, कि ठेला गाड़ी पर लेबै भरि कऽ? ओनाही ने उपाय यऽ जे 200 4 सेर 1 कनमा 2 कनमा लेबै। भिखमंगा के तऽ इएह देखल जाइ छै गति। समधिनी सही अहाँ कहि रहल छी, हम तऽ छेबे छी भिखमंगा, हम ठीके में छी भिखमंगा। अगर मातबर रहितू तऽ अपना बेटी के विवाह कोनो नीक घर में करतू, कोनो नौकरिया वाला घर में करतू, कि नहीं हम एहि घर में आबि के करतू अपना बेटी के विवाह। ताकत मुश्किल छै, जाथी ना लऽ कऽ जाथी। जाओ जाओ जाओ, जतऽ से एलियै ओतऽ जाओ। जहिया हाथ बेटी ना तहिया हाथ दिगासा दिगासा कऽ लेब, जाओ। समधिनी केना हाथ सनेस के फेंक देलियै? सनेस हिनका ले केना छै, फेंक देलियै? लेकिन हमरा ले नहि छै। एहन हमरा सनेस ले हमर माल जाल भी नहीं खायत, जाओ। जे बेटा के जब हम अपना बेटा के हिनका बेटी से बियाह के लिए तऽ कते दहेज गछने रहथिन, कए गो रुपया देलखिन हन। अखन हम बियाह हुआ दियो तऽ देब, हैया दुरागमन में देब। झांसा में लऽ के हमरा बेटा के बियाह करवा देलक। नहीं, 1.5 साल भऽ गेलै बियाह के, लेकिन अखन तक 1.5 गो रुपया नहीं हमरा दहेज देलियै हन भिखमंगा। समधिनी अहाँ पिछला बात के धेनिये छी ना, पिछला बात के अहाँ धेनिये छी। आ पिछला बात के जाहि बेर आबै छी ताहि बेर अहाँ उगैले दै छियै। अरे धरबै नहि तऽ की, धरबै नहि तऽ की, सबके बेटा के दै है दहेज एते एते के बेटी वाला। अहाँ देलियै कथी? एगो फाटल नुआ दऽ देलियै बेटी के, फाटल नुआ। जाओ, आ हमरा बेटा कथी देली? कथी देली हमरा बेटा के? हे, उहे जे कुत्ता भी न अहाँ जे पूछे, कहि रहल पैंट छियै, शर्ट, जे से देली। पिछला बात के धैने छियै, लेकिन जब तक जे छै से हम दुनू प्राणी जिंदा रहब तब तक जे छै से दहेज पैसा के कहैत रहब आ रटते रहब। हाँ। जाओ। जाओ। समधिनी। जाओ। अगर एबे करब ना, जा मोटा बहन के पैसा दहेज लेके आब बेटी के लिए। समझ समझ कम से कम हमरा बेटी के मुंह दिखा दिया, कम से कम हमरा बेटी से दर्शन करा दिया। समय अहाँ के नहीं चाही सनेश बारी तो हमरा कम से कम बेटी के मुंह तो दिखा दिया। अरे बाप, गेल ई कबाहट, ओकरा बेटियो के हटेलो आ ई मुसीबत बनि कऽ आबि गेल ओकर बाप। हम तऽ कहली कि भेल मुसीबत, मुसीबत, लेकिन एकरो हटेलो, हे भगवान बचा देला। बौआ के फोन लगबै छी। जल्दी लगा बौआ के फोन, जे कतऽ तक अयलै हँ। बाप रे बाप, हमरा तऽ लगे जखनी अयलो तखनी धक धक करे जा करऽ देखियौ भिखमंगा के केना लायल छलै बगिया लऽ के। चुप हो, भिखमंगा भिखारी। बौआ कहाँ तक एली रे? बस बाबू हम पहुँचे वाला छिया। अच्छा अच्छा, जल्दी आवा जल्दी आवा। बस 2 मिनट में पहुँच रहलियै। हाँ हाँ, जल्दी आवा जल्दी आवा। बस पहुँचे वाला है, पहुँचे वाला है, 2 मिनट में पहुँच जेतै। आब तऽ जे छै सब खुश। कथी सब ओरियाइए यौ? आइए आइए, बस आ गया मेरा घर, देख लीजिए, देखिए देखिए मेरा घर दुआर। बौआ आबि गेल? हाँ बाबू आबि गेलिया। हाँ, आबा देख ला देख ला। बाप रे, बड भारी हो रे बौआ बेग। ओरिया का, ओरिया का, ओरिया का रख। रे बौआ रे बौआ। हाँ हाँ हाँ, जुग जुग जिया। कते सुंदर हमर पुतहु छै रे बौआ, लगै छै लक्ष्मी निया छी। गे में लक्ष्मी नाय, कुबेर के खजाना है, कुबेर के खजाना। अरे बाबू, देखैये में लागै छै। जाने छी कि एकरा बाप के 5-5 गो जे है ईटा भट्ठा चलै है। बाप रे, 5-5? हाँ, इधर शादी के लिए और उधर 10 लाख रुपया के खाता में ट्रांसफर कर देलकै। 10 लाख? हाँ। यानी तोरा खाता में ट्रांसफर कर देलखिन? आ इतने नहीं मैं, पिछाड़ी से जे गाड़ी अबै है ट्रक, तै पर कोच पलंग सोफा फ्रिज एसी त की कहलकै यहाँ के गोदरेज कितने गेलै? टीवी याटा बाप। वाह, दिया बेटा दिया, बाप के करेजा जुड़ा देला तू तो, बाप रे। कहलियो बाप। की केने तऽ अपना ससुर से केने पहिले हमरा भेंट करा देले रे। देखी गे, तोरा ओकरा से कथी करे के छलौ? आइ आइ के लकड़ी बौआ 10 लाख रुपया देखियौ देलखिन। ने ये। आ देखी, अब ईटा के घर भऽ जेतै अपना। चलो। ई तुरंत कोठा पिटा लेबै, बुझली? एगो जे छै धछिया रहै, तकर बाप भिख मंगा भुल्ली भैंसी पोसै छलै। आ ओकरा से की हेतै रे? तऽ अपने भिखारी के 10 गो लक्ष्मी के नाम किया लै छी यहाँ? चुप्पो नहि यौ, 10 गो रुपैयो ने ओकरा औकाइत रहै दै के। आ ई हमर समधि 10 लाख रुपैया देलक। हाँ? मौगी कतऽ रखै छी मौगी के? मौगी के? हाँ। मौगी के तऽ एहन ठाम कने देलियै, एहन ठाम कने जे कहियो फेर जे छै से दोबारा आबैबो नहि करतै। यानी उ मरलै हन ना? जिंदे है? जिंदे है, अपन बथानी ने, बथानी पुरना वाला। हाँ। ओते पर बांध साइन के गोर हाथ के बढ़िया तरीका से ओते खुट्टा पे से गाड़ रे बौआ। जेना भैंस के गाड़ तेहन के जे छै से ओतऽ के बान्हि कऽ राखि देलियनि एगो कोना मे कऽ, जेना कि अल्लू के बोरा के कसि कऽ आ कोना मे जाकऽ राखि दै छै, ओनाही हम राखि देलियै हँ। पतो नहि कहीं चलतै। एहन ने होय कि बीच में या के जे भंडा फोड़ि दे आ सब आदमी ओहि बीच में धरा जाय। केना भंडा फोड़तै रे बौआ? ओ जे छै से ने ओकरा अन्न भेटतै खाय लए, ने पानि भेटतै पियै लए। अन्न पानि बिना मरतै कि जीतै? मरि देखिए, जैतै। तरप तरप के तब मर तऽ जेतै। ठीक हौ, तब तऽ ठीक हौ। और सुन, टोला मोहल्ला थोड़े कोई जानतै? ओ तऽ मुंह बान्हि देलियन, हल्ले नहि करतै। आ ई हमर देखी लक्ष्मी कते सुंदर छै रे बाबू बौआ। यही मेरा घर हुआ, ई हुआ हमारी माँ आ ई हुआ हमारा बापू। हाँ, जीते रहा बेटा, जीते रहा। यौ, कैसा घर है आपका? कहलहुँ की कैसा घर है? देखो तो झोपड़ी का जैसा लगता है। ई बेटी, चिंता नहीं करू, देखे छै ईटा हम गिरेन छियै, अब तो घर बन जेतै। हाँ। अहाँ जे लक्ष्मीनिया होके चलि एलियै बेटी, आब हमर तऽ कोठा झरोखा बनि अयौ जेतै। पुतहु तऽ लक्ष्मी भेबे कयल, लेकिन बौआ की कहै छै, फ्रिज अयलै हन, दवाल में साटे वाला टीवी सब। ए, बड़ा हिंसा लागै छै। रास्ता में या रहलै हन पिकअप। रे रास्ता। बौआ रे। बौआ, सुनै छलियै जे टीवी फ्रिज सब सबके देखिए तऽ एकदम हमरा जी लालसाइ छलै, लेकिन आब अपना घर में जे छै फ्रिज आबि जेतै। हमरा बड़ा लालसा लागल छै ठंडा अरे पानी बाबू। पिए के फ्रिज देखे। हाँ के माय। अरे बेटा, बाल बच्चा लोग बेटा जन्माबै छै अही दिन के लेल। जे आइ जे छै हमरा बेटा के एतेक दान दहेज मिलल। दान दहेज दिया। एतेक जखनी सामान तू भेटल। कहक ने ओकरा बाप से 50,000 1 लाख 2 लाख चार से निकाल के दऽ देता। हाँ हाँ हमेशा बक्सा में धेने रहे है पाइ ना। पर मोन तऽ गदगद कऽ देला बेटा, आइ मोन हमर जे गदगद। छै आ हे, 10 लाख देलकै आ कहलकै कि नेमान आरो जरूरी पड़त हमरा खाली फोन कऽ दे। आइ हमरा आत्मा बहुत जैसा खुश छौ बौआ, जुड़ा गेल बहुत। आत्मा बेटा, जुड़ा गेल। बाप के सब अरमान तू पूरा कऽ दे। कथी अपने में अपने बतिया रहे हैं आप? नहीं बेटी, कुछ नहीं, कुछ नहीं नहीं। मैं तो वही बात बतिया रहा हूँ कि जो ये आपको कौन सा जो है अथी सब खाने में अच्छा पूछ रहे जा हैं। जा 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 जा, हमें पुतो हमर खड़ा है कर हे, पुतो के बैठाओ नहीं है बढ़िया तरीका से। एतऽ आउ ने अहाँ, बैठू। बैठा बैठा बैठा, जा जा। कहलहुँ कि अहाँके कथी खाइके मोन होइया? मखान के खीर खैबै? हाँ, बना दीजिए, खा ले। आ सुनू ने। हाँ, कहू ने। अहाँ मखान भुजने आओ। हाँ, हाँ, हाँ। आ अगब दूध में दऽ कऽ हम अपने से खीर बना कऽ आ कनिया के आ हे, आ छहोरा भी डाल देबै। हाँ, ने सब चीज आ देबै। किशमिश भी डाल देबै। अहाँके कहऽ पड़त पंचमेवा वाला सब चीज दऽ कऽ आ बढ़िया से खीर बना कऽ। हाँ बेटी। पूरा करके कम कम मत होइके चाही। बनाइएगा, मत बनाइएगा, हम नहीं खाएंगे। चलिए जी, चलिए घर में चलिए। आराम करै छी। बौआ, आराम करके ना आबै छी हम जरलाही काकी अंगना। आ ठीक है, ठीक है। चलिए। आइ आइए आइ। रे चलू ने, जल्दी लेट होइ छै रे। बिहार स्वतंत्रता सेनानी जे है से टाइम भऽ गेलै, जल्दी चल ना। की के आवाज आ रहल छै? सुनै छी? हाँ। सुनै छी? कहीं पर साइड में है। अरे लड़की यो रे, ओ my God यार रे रे बेटी, देखी रे, हाथ उत एकरा बान्हले छै। खुलिए ना, खुलिए ना। अरे के छियै? हाथ बान्हले छै। रुको रुको रुको, घबराओ नहीं। ए रुको रुको, मुँह हरा सब। भाई बहिन, ए बहिन, की दिक्कत भेल अहाँ? की परेशानी? हमर सास ससुर हमरा एतऽ बान्हि देलक, मुँह बंद कऽ कऽ घरसँ, और एतऽ पर आनि कऽ राखि देलक एहि बथान मे, जंगल मे। और ऊपर से हमर पति के दोसर शादी करवा रहल छथिन। हम की करिए, नहि करिए, हमरा किछु नहि समझ में आबि रहल है। हम 5-4 दिन से खाना पीना कुछ नहीं खेलो। तऽ बाजू, अहाँ अहाँके की मदद करू हम? बाजू। भैया, हमरा कनि अहाँ अपन फोन दऽ सकै छी? ठीक छै, लू, दऽ रहल छी, लिख। हेलो। हेलो। बाबू। बेटी, बेटी, तू किया कानै छै? दाइ, तू किया कानै छै एते? बाबू। हँ, कान न, की भेलौ? बाबू, हमरा सब बान्हि कऽ बथान में धऽ देने आए। बान्हि कऽ बथान में देने हो बान्ह? दाइ, की कहियौ, हम तोरा घर पर गेल छलियौ, तोरा बारे में कहल गेल है डॉक्टर लग, आ तू बथान में छी? नहीं बाबू, हमरा बहुत दिन से बथान में बांध के देने आ नेमान के दोसर बियाह करवा रहल है। की कहली? नेमान के दोसर विवाह? हाँ। दाइ, तू नहीं कान, नहीं कान, तू चिंता नहीं कर, हम आबि रहल छौ अभी। हाँ ठीक है बाबू, जल्दी आवा। हाँ दाइ, हम आबै छी हम। ठीक है। ठीक हो दाइ, राख। लिया भैया। बहिन, अहाँके जे दुख दर्द सुनि कऽ हमरा तऽ खून खौल उठल। मन तऽ करैया कि सबके जे है से फांसी पर लटका दी। अहाँ बाजू, अभी थाना प्रभारी के फोन करू? हाँ भैया, फोन करू आ सजा दिलवा ओहन ओहन इंसान के जे एते अत्याचार करैत रहै छै समाज में लड़की सब पे, लेडीज सब पे। हम थाना प्रभारी के अभी फोन कऽ रहल छी, रुकू अहाँ। हेलो। हाँ, हेलो। थाना प्रभारी जी बोल रहे हैं? जी, थाना से बोल रहे हैं। आप कौन बोल रहे हैं? क्या बात है, आप ही फोन किए थे? जी जी जी, हम ही फोन किए हुए थे। बाबा, क्या बात है, काहे रो रहे हैं? दरोगा बाबू, हमरा बेटी के जिंदगी नरक भऽ गेल दरोगा बाबू। कौन क्या नरक किया है? हमरा बेटी के जिंदगी नरक भऽ गेल। अरे कौन नरक किया है? पहले आप खड़ा होइए पहले। अच्छा, घबराइए नहीं इंस्पेक्टर साहब। दरोगा बाबू, हमरा बेटी के ससुराल वाला सब सब मिल के हमरा बेटी के साथ एते बड़का अन्याय करे है दरोगा बाबू, एते बड़का अन्याय। अच्छा, यही बांध के रखा था? हमरा बेटी के 5 दिन से दरोगा बाबू बान्हि छानि के रखने छै। आ खाना पीना सब बंद कऽ देने छलै दरोगा बाबू, सब बंद कऽ देने छलै। ठीक है, चलिए, उस पर कार्रवाई किया जाएगा। पहले चलिए, पहले घर घर पे चलिए। दरोगा बाबू, आए कहू, हमरा पास जतबे क्षमता रहते ओतबे ने दान दहेज देबै, आ से दान दहेज के खातिर हुनकर ससुराल वाला सब सब मिल के एकरा एते बड़का शोषण दमन केलकै सर, एते बड़का शोषण दमन करते। आए आए सब बताओ दरोगा बाबू, अरे सरकार कहे दहेज मुक्त करो, दहेज मुक्त करो बिहार को, आ तब भी नहीं माने जा जाए एकर बेटा वाला सब है। अरे क्या कहे बाबा, आजकल भी ऐसे ऐसे लोग हैं, दरिंदे लोग हैं जो दहेज के खातिर बहू और बेटे पर अत्याचार करते हैं, और हम भी कसम खा के थाना से निकले हैं, ऐसे ऐसे लोग को गोर हाथ तोड़ के थाने बैठा देंगे। आपको न्याय जरूर मिलेगा। चलिए थाना। दरोगा बाबू, शुक्र मनाओ, धन्यवाद तकरा दे के चाहिए से हमरा बेटी के जान बचल दरोगा बाबू। वाह, बहुत अच्छा काम किए हैं आप। अगर ये दोनों भाई साहब नहीं रहते तो हमारी बेटी दुनिया में नहीं रहता दरोगा बाबू। बहुत अच्छा काम किए हैं आप। और thank you, आप लोग को सैल्यूट है, जो ऐसे ऐसे काम करते हैं आप लोग, बचाते हैं और समाज को अच्छा करते हैं। आप लोग जैसे आदमी अगर समाज में रहे तो चलो ऐसा दरोगा होगा ही। बाबू। बहुत अच्छा काम किए हैं आप। चलिए बताइए कौन था, आइए। चलो। चलिए इंस्पेक्टर साहब। चल रहा है। अच्छा बेटा, गाना गाल हो गया तो चलो बाकी गाना यार जेल में गाना। तुम्हारे घर के सभी आदमियों को ऐसा चक्की पिसवाएंगे ना कि जिंदगी भर याद रखोगे। अंदर कहाँ घुसा है? गे मौगी गई तो हम कहै छलियौ ना कि कहानी आगे बढ़ जेतै गे। गे पुलिस कतऽ जेतै गेलै गे? यौ आब खत्म केना हेतै कहानी यौ? हम तऽ भगवाने बचाबा एकरा सबसे, हे प्रभु ऊपर वाला बचाबा। करेगा तो हाथ आगे। चुप चुप रहिए यौ, हमरा चलो थाना। मारै छै यौ। हम जाइ छी, जाइ छी हम। गे, हम आई उम्र में पैर नहीं खाना चाहै छी गे। यौ हम जाइए यौ, हमरा बाबू के मारै यौ। यो पकड़ा गेलै। हमरा छोड़ दिया दरोगा बाबू, दरोगा बाबू, हाँ आकाश के नहीं छोड़ू। दोनों को निकालो बाहर अंदर से। कौन निकलो, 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 निकलो जल्दी, बाहर निकलना है कि नहीं? तुम लोग क्या समझ रखा है? निकलो जल्दी बाहर। क्या हो रहा है ये? हाँ, पुलिस कहाँ आया है? हमहूँ नहीं जानै छियै ई सब। आप नहीं जानते तो कैसे आ गया पुलिस? ये पहले बताइए। दरोगा बाबू, अरे पापी सब के हाथ छोड़ब नहीं। निकलो बाहर से। निकलो, निकलो। तुम कौन हो? क्यों पुलिस आपको लेके आई हो? बहन जगह से अहाँ शादी को कहलियै ओ हमर पति छै। हमको तो मालूम ही नहीं था कि आपका पति है ये। नहि, हमर पति छै ओ। क्या उसको बताते हैं? जब तक कमीना तुम मेरे साथ ऐसा किया, क्यों किया मेरे साथ ऐसा? बोलो तुम। बताओ फिर। बता जल्दी। रोएगा, रोएगा तुम आते। अभी बता। तुम्हारे पास एक पत्नी थी तब मेरा जिंदगी क्यों खराब किया? बोलो जल्दी बता तुम। पैसा के लिए, पैसा के लिए। तुम पैसा के लिए क्या किसी को भी बर्बाद कर सकते हो? बोलो तुम, बताओ अभी। मेरा तो जिंदगी बर्बाद हो गया, अब कहाँ जाएंगे हम? बताओ तुम तो पैसा के लिए तुम ऐसा कर दिया। बहन बता दो दीदी, मेरा क्या होगा दीदी? देख कभी ना देख, देख। अरे तोहर कनी गलती के कारण, तोहर कनी लालच के कारण दूगो परिवार के जिंदगी बर्बाद भ गेलै। आँय? तो आब तोरा तसल्ली मिले हो ना, आब तोरा तसल्ली मिले हो ना। आँय? आ तू अहाँ दुनू के हँसी, अरे अहाँ दुनू के हँसी। आँय? अरे जे अपन कमाई से नहीं होएगा से दोसर के कमाई से अहाँ सब चाहे छी घर के बढ़िया तरक्की करू। छी, अरे अहाँ सब की सोचैत रहै छियै? अरे खन ओतऽ बियाह कलू, ओतऽ से बटोरल भऽ गेल। अहाँ तऽ हमर समझै छी जे हम केलिए से हम केलिए, हमरा माफ कर दिया। आइ अरे अरे हटो अहाँ सब, अहाँ सब हटि कऽ रहू। अब अहाँ सबके ओतऽ माफी मांगे पड़त आ ओतऽ अहाँके जवाब दै पड़त, कोर्ट में जाके जज के सामने जवाब दै पड़त अहाँ सबके। समझी गलती भऽ गेल आब एना। अरे अहाँ सब की, अहाँ सब तऽ खन ओतऽ बेटा के विवाह करै छी, ओतऽ बटोरल भऽ जाय तऽ ओकरा रिश्ता के ठोकरा के तकर बाद दोसर टन फेर शादी कऽ दै छियै। ओकरा बाबू अपना सबके लऽ जाओ आ यहाँ सजा दियौ कि जिंदगी भरि सब जेल में रहे। बाबा आप रोइए मत, ये लातों को भूत बातों से नहीं मानेंगे। उधर कहाँ, इधर चलो। उधर साहब ले चलिए सबको। जब इन लोगों को जेल में तो चक्की पीसना पड़ेगा ना, तब इन लोगों को सुधरेंगे, ऐसे नहीं सुधरने वाले। हम नहीं जाएब थाना में। वो सब देख लेले सब्सक्राइबर बाबू अहाँ सब। अरे अखन तो अपना समाज में एहन एहन दरिंदा छै कन दहेज लोभी आय, से दहेज के कारण एहन एहन कांड कर रहल छै कन। ताहि दुआरे अहाँ सबसे हाथ जोड़ के विनती कर रहल छी, दहेज लेना और देना दुनू बंद करू। और ओ नहीं तो भी दहेज लेना और देना कानूनन अपराध छै कन।